मरुआ के रोटी बनेलियै रे माछ, मरुआ के रोटी बनेलियै रे माछ। काल्हि छै का जितिया, आइ खेबै मरुआ माछ। काल्हि छै का जितिया, आइ खेबै मरुआ माछ। गे दाइ, गे दाइ, आइ हम नहा खेलिया, तेल नहा कऽ आ तेल खरि चढ़ेलिया आ आइ माछ मरुआ खाना आइ बहुत जरूरी छै, कियाकि जितिया पाबनिमे लोक माछ कहियो खाओ नहि खाओ, लेकिन जितिया पाबनि जे करै छै तऽ नहा खाय दिन लोक माछ मरुआ खेबे करै छै, कियाकि एहिमे मानल जाइ छै नहा खाय दिन माछ मरुआ खाहीके चाही, नियमे छै एहिमे इएह। ताहि दुआरे हम मरुआके रोटी या माछ बनेली। देखै छ? गे। हाँ रे बेटा। बन गेलो खाना ला। आबि खाना ला। गेलौ पढ़ि कऽ? हाँ, आबि गेलियो। अच्छा। अरे तुलमी। की? ई की बना रहल छी? बात नहि बनेली? आइ मरुआ के रोटी आ माछ बनेलियै। बुझी आ बात नहि बनबी छै? नहि, सब दिन तऽ भात खेबे करै छियै, तोरा पता हो ने बेटा। ई किया बनेली पहिले छे बताई। किया बनेलियै? हाँ। काल्हि छै जितिया पाबनि, काल्हि जितिया के हम सहबै, तऽ आइ हम नहा कऽ भोर में तेल खरी चढ़ेलियै। हाँ। आ मरुआ आ माछ खेबै। आइ के दिन में जहिया लोग जितिया जे पाबनि करै छै ने, हाँ। जे महिला जितिया पाबनि केला से नहा खाय दिन मरुआ माछ जरूर खाय छै। ओ। एहिमे नियमे छै इएह। नियम इएह है कन कि मलुआ के लोती आ माछ खेतै? हाँ, मरुआ तऽ के माछो बनेली? हाँ, वा देखिन उघारी तऽ मरुआ के रोटी माछ खा के हो लोग कब गे। सहै छै। माछो बनेली गे? हाँ रे बाबू। ए ए, तब तऽ बढ़िया है गे। तब मैं गे। की रे बाबू? तऽ हमहूँ इएह कहबै। हाँ, किया तोरा नहीं नीक लगै से? नहीं नहीं नहीं, नीक लागे ने, नीक लागे ने। रे बाबू, खाली हाँ। है ये है और पता है बढ़िया। पाबनि लोग किया करे छै? किया कॉलेज छै कहि ना, हम सबटा बात सुनबै तऽ कल बाद ने बुझबै। जे भी महिला के सिया बेटा रहे है उ हर महिला ई जितिया पाबनि करे छथिन एहि दुआरे कि हुनकर सिया बेटा सलामत रहे, कहीं भी हुनका पे कोई संकट आवे तो उ टलि जाए। जेनाकि हमर बेटा पे कहियो कोनो संकट अयतै तऽ बस सब जितमान बाबा टालथिन, बुझला? हाँ, बेसी करके ई जितिया पाबनि पुत्र के लेल छै। ओ। हाँ। आइ गे, झगड़ा लड़ाई हेतै तऽ हम जीत के चलि एबै। हाँ हाँ, झगड़ा? नहीं नहीं, जीते। झगड़ा करबी तू? नहीं, झगड़ा नहीं करबे, जीते के लिए मजाक के लिए। ओए, कान पकड़ काटि देबो आई। हम सैठ देबो कान पकड़ कऽ। बाबू रे, रोटी खेबह? ओ खेबै ना। ना खाते हमर बेटा रोटी खेतै। भौजी ये। गे ला दाइ, गे। गे लबर सटकी दाइ। गोर लागे। लबल छटकी दीदी ये ले। ओए करब, ओए। की करब? नाम ना लबल की छटकी दीदी। नाम? लबल ठीक छटकी छा, दीदी। ठीक ओए छा। ओए, नाम ना। दाइ गे, दाइ गे, कते मान है गोल हमरा। गोल लगे छु। आ निकल, आ निकल। की? बैठल छी चूल्हा लग, खैलू ने खाना? आइ कहाँ गे खेलिए? दाइ। अभी अभी के लिए तीन चांस। की बात, ना फोन ना फान, अचानक? की सब ठीक है ना? भैया सब ठीक है ना? हमर तऽ ठीक ही, अहाँ अपने बताओ, लेहमान केना छथिन घर पे, सास ससुर अहाँ सबके केहन या? लेमान ठीक ये, अहाँके तऽ पते ये, लेमान तऽ खुजली के दवाई बेचैया। हाँ। आब आइए। तऽ पहिले नहि तऽ ओकरा कमाइयो धमाइ नहि चलै है, एकदम काम मंदा भऽ गेलै है। पहिले लोग शायद कम नहाय छलै तऽ ओकरा ज्यादा खुजली होइ छलै, लेकिन आब के लोग स्टैंडर्ड भऽ गेलै, सब दिन नहाय सोनाय है, बुझलियै? की कहै छी भौजी, भरि गाँव बौआ गेली मरुआ के आटा खातिर, कतौ नहि मरुआ के आटा मिलल, कतौ नहि। आइए, अहाँ जितिया पाबनि करै छी आ मरुआ आटा खोजली तऽ अहाँके कतौ नहि कतौ भेटल? नहि मिललै, सगरो बौआ के चलि एलियै, कतौ नहि मिललै। के आ माछ गे। आ माछ तऽ 500 रुपैए किलो। 500 रुपए किलो माछ? हाँ। बुझल। अहाँके तऽ बुझले यऽ, लेमान के तऽ काम धंधा साफे चौपट भऽ गेलै, पहिले नहि तऽ कमाइए नहि होइए, कतऽ से माछ खैती रह 500 रुपए किलो? ताहि दुआरे सोचली कि से चलि जाइ छी नैहरामे, आ हमरा की पता कि नैहरामे आटो होतै मरुआ के। आ माछो बनल छै। माछो बनेलियै? देखियौ ने कनी आँय। दाय गे दाय, तब तऽ हमर भाग जागि गेलै। जब एल एली जितिया पाबनि हमहूँ करै छियै ने। ई तऽ हमरा पता है अहाँ जितिया पाबनि अहाँके करै छी। भतीजा दुआरे जितिया पाबनि करै छी, अहाँके भैया दुआरे जितिया पाबनि करै छियै, तऽ आ हम तऽ कहली सब कि नेमे जे भैया कहाँ? दाइ, हम तऽ सब नेमे निष्ठे करै छी, बुझलियै? भैया? जेना जेना विध व्यवहार है तेना तेना हर चीज करै छी। हँ, अहाँके देखी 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 रे बाबू, कथी करै छी रे बेटा, कथी करै छी? पर्स। अच्छा रह दे, रह दे, कोई बात नहीं। भाई खोजै छै दीदी के। पर्सना नहि छुअल जाइ। अच्छा कोई बात नहीं, हमर हाँ। भतीजा पैसा देते। अरे हाँ। एहिमे सामान सब ले लियो खाय पिए वाला, धया घर में जा। अच्छा ला ला। ला ला। दीदी के पर्स राख देगा जो। एगो धया बता। ला। बैठू ने भौजी। आइए दाई। आँय। रोटी बनबै छी, देखै छी केना बैठिए। मरुआ के आटा देखली जखनी से तखनी से हमरा मन खुश भऽ गेल। अच्छा। कियाकि पूरा सगरो घुमि गेली, हमरा कतौ ने कहै छी उपजैते तब ने। पहिले के एक एक जमाना छलै जे कि घरे घर घरे घर मरुआ आटा रहै छलै। हाँ। कतौ केकरो नहि बौआए पड़ै छलै, लेकिन आब तऽ मरुआ आटा के लोग डिबिया मारि के तकै ही। कतौ नहि मिले आ है ओहो डिबियो खास बार करके के न। जितिया पाबनि में, कियाकि जितिया पाबनि में मरुआ माछ खाय के चाही। देखी भतीजा से कते सुख पाबै छी। आँय भौजाई से कहियो माथा नहीं अथी करे है। ये हमरा देखी गे भतीजा देखी दिले कते दीदी सुंदर के गे। की रे कहू दाइ? बौआ रे, अथी से बैठ ना बेटा। अगे दिल वाला दवाई के लो ले जागे। रे फुफा ने तोर अपने सब चीज बेचै हो। फूफा सब कुछ बेचे हते। देखै छी दीदी के केना हो के ढील फड़ल माथा में। लगाबै छी बेटा रे, बुझली? हाँ। तभियो ढील फड़ जाए, की करी? धुल जो। अच्छा दाइ, बने बढ़िया के लेके चलि एलियै। बाबू आब कहाँ? बाबू हमरे कतौ गेल छथिन। नजर नहीं आवे कतौ। बौआ। अया दादा चल। आब गली पे दादा चल। घर लागे छी हम। नीके। ए देखा के ने दीदी कखन जब एले आई। हाँ, हाँ। अखन ते एलियै कनी देर पहिले। नमहान सब ठीक छ? नमान के की कहै छ, नमान तऽ पहिले से आरो खराब भऽ गेलो हँ। की भेल? उ खुजली वाला दवाई बेचै ह, नचरी नचरी नहीं होय है ट्रेन में। हाँ। से जाओ बेचेला। ऐसन कभी एगो भैंस पोस लेला से नहि आ झूठे के उ लोग के बोआल फिरे छ। की कहै छी ओकरा के तू समझा के समझे उ अमल उ दादा समझे वाला ए अमल दादा दू दू गो बची पोचने बुल्ली बची। जते भैंस में फायदा छै तते ओहिमे नहि से छै। तऽ बात ठीके कहै छी बाबू तू। अपनो लोग खेलक भरि पूर। हाँ, आ हम एहि दुआरे एलियो है हाँ। कि मरुआ के आटा पूरा सगरो खोज लेलिए गाँव में, कतौ नहीं मिललै। तब हम हार के एतऽ एलियो है कि हम जाइ छियै एम कि हम भौजिए साथे पबनी कर। ये तऽ बहुत महगा छै मरुआ, तऽ कोई उपजाबै नहि छै, पहिले नहि छलै आ से ओहो से खूब बाबू उपजाबै। मछली 500 रुपए किलो, 500 रुपए किलो। बुझा के दादा। 500 तोरा सबके गाँव में? हाँ। हमरा सबके भैया 300 बहुत भऽ गेल। हाँ, ताहि दुआरे हाँ। नहि लेलियो, काम धंधा नहि आ ओहो मारल, लौ ताहि मछली। दुआरे। लो मछली लो। एकदम नमहर नमहर माछ सब रहै छै। तऽ ताहि दुआरे कहलियो कि आब एम की भौजिया साथे पबनी करबै ने बलिया के भौजी? लागे। अरे दाइ, चलि किया ले नहि? बलिया के ले। एहि बेर दुनू ननद भौजाई मिल के एक साथ जितिया पाबनि करब। ठीके माछ कहै। खायब, मरुआ खायब आ दुनू को एक साथ ओठगन करब, सहब। हाँ। बुझलियै? एहि दुआरे तऽ हम चलि एलियै कि भौजी साथे मन लगतै करे मे पबनी। अच्छा। बढ़िया नहि छै, मिल जुल के करबी तते नीक रहतौ। देखै छियै, देखै छियै एकरा कनिया। बचुए की ने तू? बच गेलिए। पूरा हाथ पार पाकि जेतौ। उठ रे बुआ रे, उठ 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 ले ले। हमरा ले के पके। सब फेंक दे। बेटा बेटा रे, मरुआ के बैठ के खा। देखी किताब केहन बनल है। खा ले। ला ना, खा तऽ। और सब कहू। दादा के दिन दादू के। ला ना। बाबू। अया गे। नीके रहतौ। दीदी ले बल्कि दीदी ले बल्कि दीदी ले ले बल्कि दीदी ले। दैया के ए, दैया। कना करै छी, छोड़ि दिना बैसतै। आइए। आगे दीदी सब ठीक हो ना? जीजा ठीक हो ना? सब कुछ ठीक। बड़की गे दीदी। दाइ, हम तऽ तोरा से मिल गेला गे बड़ मन बल्कि करै दीदी छलौ गे बुझली। गे बल्कि दीदी गे। ए बाबा, छोड़ दे, छोड़ दे। आइ की बात है जे हमरा घरे धमा धम धमा बोलो धम गे। दीदी आबि रहल है। बढ़िया छै ने, जते घर भरल छै तते सब नीक। ठीक ठाक हो ना? देखा तोरा बल्कि मिले दीदी खातिर आबि हमरा गेलै। एते मन करै छलौ, कुछ कहले के ने तू अपने चलि एले ताबे। ये बड़की दाइ एतै आउ। सब गला बचे जाजो, सब गला बचे जाजो। हम बोला लो आबै छियो। बाप रे, बहुते दिन पर। बिछा दे बेटा, बिछा दे। महीना से बहुते दिन पर मिलली हन। बैठ बैठ दीदी। बुझो लबर सटकी दाइ के दाइ कहते के एक नुका दाइ कहा जाए तऽ हमरा सब बड़ छथिन। अच्छा, तऽ की भऽ जेतै? आ तैयो दाइ कहा जाए। चले वाला छै। कहले दीदी सब बहिने ने। बाबूजी बैठुन ना। कहलियौ बस घर पर सब ठीक हो ना? सब ठीक है। आ धिया पुता सब केना? बड़ सुंदर है सब। गे आ दीदी ले ले गे। गोटा के गे। गे बल्कि दीदी के? कहलियो फूफा कतऽ लो गे? आ केना परदेश में छथिन? छै बुआ रे। और बुझी केना छथिन अपने? बड़ नीक छथिन, बड़ सुंदर। एगो बात कहियौ दीदी, तू बाबा तऽ कहाँ? बिसरिए गेली हमरा सबके। बाबा कहाँ गेलै? ओहो तऽ गेलखिन ना दिल्ली। आ कहियो नमहान हमरा से बड़का नमहान कहियो नहि गप करै छै। ओ देख लियौ शिकायत अपन बाबूजी के सुनि कहियो लियौ। होइ छै ने कनि हाल समाचार पूछि लेलक से मेहमान कहियो सब- नहि। की कहै छै बाबू, काम से छुट्टिए ने हमरा से तऽ बाते नहि जल्दी होइ छै। हरदम नहि ने कामे करै छै चौबीसो अच्छा दाइ, ई घंटा। सब बात छोड़ू, अचानक जे धमाक सिना एलियै य से की बात? नहि एखन छठि है, नहि दिवाली है, नहि होली है, नहि कोनो त्योहार है, एगो जितिया पाबनि तऽ है। जितिया पाबनि दुआरे नहि दीदी एलियै ये पता हँ? हौ? जितिया पाबनि हम दुआरे। कहलियै कि से जाइ छै भौजी से भेंट कर आबै छियै, नहि तऽ चुनालाल के बियाहे में हम अइती रह। बुझ। बियाह से पहिले मिल गेलियै ने। हाँ। आइए दाइ, जितिया पाबनि दुआरे किया एलियै एहि य? दुआरे एलियै कने की कहू, बाप रे बाप, हमरा गाँव में मरुआ के आटा आ मछली तऽ एते महगा छै, एते महगा सही छै। बात। 500 के किलो छै मरुआ के आटा आ 500 के किलो मछली। 500 ग्राम गाँव में छै के। आ ओहिके बाद जे छै से 100 ग्राम 50 ग्राम कीन कीन के लोक सब बनबै छै, तऽ हमरा अबूह लागल। के दैया के। कते महगा छै एहि गाँव सबमे, अपना गाँवमे बड़ बड़ 200 रुपया छै। तब देखियौ, ताहि दुआरे हम कहलियै। बाबूजी, एहि दुआरे 200 रुपये छै कियाकि गोटा गोटी लोक उपजाबै छै गाँव में। हाँ। आ दोसर गोटे उपजाबऽ चाहे नहि छै, मरुआ उठाइन भऽ गेलै, कहाँ कोई उपजाबै छै। आब तऽ मिलनाइए ताहि मुश्किल भऽ दुआरे गेल। लोक डिबिया बार बार ताकै छै मरुआ के आटा, ओहो खास करके जितिया पाबनि में। आँय, एहिमे आ जितिया खेबाक पाबनि चाही। में माछ मरुआ लोक खाय के है। हाँ। खा के तब ने सहै है। ये भौजी, की? बोलबे विध करबै कि होइए। देबो करबै कनि खाय ला? अच्छा अच्छा, तऽ किया ने, लिअ। कते भूखे आबै छी। सिमुनिया दाइ, लिअ। नहि नहेली नहि किछो आ खेनाइ बैस गेली। ना। करबिही पाबनि? तेल खरी चढ़ा के लिए बाबू। बाबूजी, इहो खा लेथिन कनि। ना, हम नहि खायब एखन। खा ले ने। लमान को ले, लमान को ले। लेमान कर तोहर लेथिन ना। बात को लै छुआ। हाँ। बुझ अनिकी मरुआ के आटा आब अते ए एकदम कड़कड़ लाग चुके नुआ। के दैया, के दैया, देखै छियै ई सब? बड्ड नीक बनल है। नीक बनल छै ना? आब सब गोटे अते जितिया पाबनि मिलजुल के करब, बुझलियै? ठीक है। हम मरुआ के रोटी बनेबे करियै, माछ छितै, देखली ने माछ? हम देखलियै तऽ हम देखलियै जे लोहिया मे बनल छै तऽ बुझि गेलै मछली बनल छै। हाँ, आइ माछ मरुआ खेबै तब ने काल्हि सहबै। हाँ। आ बुझियौ दाइ, मरुआ के आटा भेटनाइ कते मुश्किल भऽ गेलै। उठाव भऽ गेलै, उठाव भऽ गेलै, नहि गेलै। उठावे भऽ गेलै, कोइ उपजाबी नहि भऽ गेल अनूठा। उपजाबी ला नहि चाहे है। आँय, एना में लोग केना के करतै? जितिया पाबनि में केना के माछ मरुआ खेतै अगर लोग जे नहि उपजेतै तऽ? कहियो तो सब्सक्राइबर बाबू, आँय, मरुआ के आटा के उठाइने भऽ गेलै, कोइ उपजाबी नहि चाहे है, नहि उपजाबऽ चाहे है। आ लेकिन जितिया पबनी में विध होइ छै ना माछ मरुआ खानाइ। अगर एनाहिते जो लोग नहि उपजेतै तऽ फिर आगे जाके केना होतै? कतऽ से खेतै माछ मरुआ? ताहि दुआरे अपने सबके कहै छी, हर फसल उपजाबिते छी, गहूँम रे, धान रे, मकई रे, ई रे, उ रे, तऽ मरुओ उपजायल करू ताकि ई जितिया पाबनिमे अहाँ सबके डिबिया लऽ कऽ मरुआके आटा नहि खोजऽ पड़े। उपजायल करू मरुओ, जेनाहिते सब फसल करै छी ओनाहिते मरुओ उपजाउ, तब जाके जितिया पाबनिमे मरुआ रोटी आ माछ खायब।